पुलिस को। 64 लेडीज। सर, गरीब दुखी आदमी छी सर। सर, सर, इतना दारू बेचता। जनानी पर, जनानी पर हाथ नहीं जनानी। हाँ। दारू के साथ ए, मौगी के रे। रुको, बाप रे बाप। दारू के साथ साथ एक चीज और देख रहे। गे माय गे माय, कखन गेलखिन दारू लाबै से अखन तक लऽ कऽ नहि एलखिन। बुझै छै जे पुलिस आर देख लेतै तऽ हुआँ धऽ देतै थानामे, तऽ लैत रहतै। गेलै दारू लाबै के, पता नहि कथी लाबै लए गेलै हन। कहैत रहै छै जे एना नहि अहाँ जाउ हमरा छोड़ि छोड़ि कऽ। संगे दुनू प्राणी जतियै रहए तऽ लेबो करते रहए, तऽ नहि पकड़ेतै, हम अपन झेल लेती रहए। आ तहन टटीबा अखन तक लऽ कऽ नहि आयल हन। कखन आयत नहि आयत से नहि जानि पड़े। देखी तऽ एते बेर भऽ गेलै, सबेरे सकाल आबि जेतै रहए ने, अखन तक नहि एलखिन हन। एको गो कस्टमरो नहि एलै हन। एतऽ तऽ हम कथी देबै, मांगतै तऽ? अखन तक जे ई लऽ कऽ नहि एलखिन हन से हम इंतजार कऽ रहल छी, आब एतै तब एतै। टटीबा अखन तक नहि एलखिन हन। रहै दहन, अपने एतै कस्टमर, घुरि कऽ जेतै। देखी तऽ एते बेर भऽ गेलै, कखन एतै? हे भगवान, आशा पर ताकै छै जल्दी एतै से नहि। ए, कथी भले, कथी ला बबरा हेतै? आरो लेट एतौ रहए ने, बड़ जल्दी चलि एलहुँ। बाप रे, पहिले माल धरो धरो, बाहर बड भारी है। हम बुझै छलियै खिस्सा। गई कि आब तऽ आयल, घुमो के गेलै जे मैं आप। एको बाप गो रे। एखन तक एबे नहि केलक, घुमि कऽ कतऽ से चलि जेतै। हमरा पियास लागि गेल बड जोर। एको गो नहि एलै हन अभी तक, बुझलियै? तऽ एते लेट लगा देलियै, हमरा तऽ लागल एबो नहि करबै लऽ कऽ। बताउ, एते करबै लेट? ए, तते दिकदारी बने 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 एलियै हन, चौर में है। चौर में एलियै हन? चौर में एलियै हन। तऽ केओ देखलक हन नहि ने? नहि तऽ लाबै कोइ नहि देखलकै। हम कते बुधियार छी, हमर नाम हकरुआ ओहिनते है। एक नंबर बुधियार आदमी छी हम। अहाँके घरवाला की बुझै छै अपना घरवाला के? हैं, से बात तऽ बुझै छी, लेकिन बड बुड़बक छी, नहि पढ़ल छियै। केहन केहन पढ़ल के हम कान काटि दै छियै। देखियौ, अपना सब एते एते गरीब दुखिया छै, ऊपर से देखियौ एहन काम करै छै। हमरा तऽ दिन रात डर लागत रहै जे कहीं केकरो पता चलि जेतै आ पुलिस के खबर कऽ देतै तऽ की होतै अपन अहाँ सबके? किया चिंता जो करै छी? बच्चा जेतै सेहो चलि जेतै ए अपना हाथ से, बुझै अहाँ छियै? किया चिंता करै छियै? बाप रे, गुजारा बसर अहाँ तऽ एहन बात बजै छियै जे गुजर बसर पर अहाँ डाका डालि देबै। एक तऽ दारू बेच के गुजर बसर करै छियै, अहाँ एहिमे साथ नहि देबै तऽ देखियौ, ठीक बात होतै? धिया पुता के केना पालबै? साथ तऽ दै छै, लेकिन 100 दिन के चोर एक दिन पकड़ा जाय से जानै छियै ने अहाँ नहि सब? तऽ ए, हमर एक एक नंबर, हम बुद्धिमान आदमी, कखनी कहीं ध्यानो भूल जाइ। पानि दो ने। के दै छी। आहा, ते तऽ हकमि गेली हम। अपना हम रखने छलियै, एते पियै ढेला छलै आ खेत जे जोतेलनि उपरार वाला सब चौर काता हँ। जे हम तऽ गोर दुखा यो, अखन तक केओ एको गो कस्टमर नहि एलै हन। हमरा तऽ आइ मोन केना दिन भऽ रहल है। एको गो रुपैयो नहि है संगमे। एते रहै तऽ 2 गो रुपैयो भऽ जेतै रहै अपना सबके से। केओ नहि दारू एतै उरू आइ। है हो भाई? धीरे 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 बाजू ने है। अच्छा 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 अच्छा। पहिले बैठा दियौ ने तब अच्छा, बात। बैठाबै छी। अहाँ बैठाबै। तऽ खरे खरे सारा गप मारे लगै छी। हम नहि कहबै, नहि कहबै। है, हमरा तऽ टीवी भेल है, ओहि दुआरे गुजर अच्छा, गरीब अच्छा। सब दुखिया खिस्सा आदमी हुनका खरे खरे कहि दियौ। बुझि गरीब गेलियै। दुखिया आदमी छी, लाचार हाँ। जे है ना गुजारा हाँ हाँ। है। अच्छा, नहीं। हाँ, जल्दी। अच्छा, लाबो ना, कहाँ दौड़ी? अच्छा, हटि गेलै। जल्दी दादा, ब्याह शादी के दिन है, कन कहीं सौंसे ढूंढलिए पूरा गांव में, कहीं एक नहीं तऽ हम मिलैया। थकल छी आ ई नहि गहिकी आयल है तऽ कनि बिछा दै छियै। जल्दी दादा, जल्दी। दो है, दो। दादा, 1 लीटर दादा दारू। 1 लीटर नहि लेबो तऽ आरो लऽ कऽ चलि जाइ। नहीं नहीं नहीं, हम अत्ते पर बैठ कर जल्दी जल्दी हम पी ले छियै। हम कहाँ लेने ढूंढबै हम? हाली नहि चलि जाइ हाली। हाँ, जल्दी दादा, हाली जल्दी। पी के चलि जाइ। अब बैठ। दो ना, बाप रे, एना एकी के रोज रखबै। दाह पहले उम्हर दाह, पहले पिया जल्दी जल्दी। ई भऽ गेल 100 रुपैआके ताले। 100 के कोई बात नहीं, और आवे दा, एक के बार में पूरा तोड़ हिसाब फाइनल कर। दारू लेकिन अच्छा है कन, और लाबा 1 लीटर दादा। पहिले ओ पी दारू लिया ना, आरो छै देब ओकरा ना। निपटा लिअ ने हे, हमसब बुझौ कि दारू है यौ? है। अब बौआ, आराम से बैठो ना। दारू है, जल्दीबाजी करू ने। आराम से, ठीक है। हमरा जायके छै, लेट में यौ। जल्दी लाबो। कते के लेबह? दियौ ने, एक पुआ है तऽ एक पुआ दियौ ने। एक पौआ ओहि वाला में है पहिले। जे अखनी कुछो बिछाव नहि बैठबै यौ। बैठा ना एम्हर बैठ। केनी बैठबै? नहि एम्हर बैठबै, बैठ, नहीं हम एम्हर। बैठबै यौ। अच्छा। केनी आर जल्दी करू ने। अहाँ तऽ अहाँ धर पहिले बिछाव ने रखू ने वहाँ पे। अहाँ कहै छी धरफड़ायल छी। धर फाड़ छै तऽ की मतलब? बैठाओ, बिछाओ बिछाओ। आ स्थिर से बैठ। कहाँ बैठे? बीच में बैठू। बैठ, यहाँ बैठ। बीच में बैठू। यहाँ सर, बैठ, साइड करू, यहाँ सर। बैठ, यहाँ बैठ। हाँ, ठीक है सर। चलो, यहाँ बैठ जाइ छी, बिछाओ। ठीक ठीक। भऽ गेलै दारू एक पुआ है। ई ई ई आर दै छी ने एक पुआ ठीक नहीं है। हाँ ई जे है कन ई आधा है हमरा दियौ आधा है ऐसे नशा सा लगते कि नहीं लगते ए आइ तऽ तिहन लेलियै न यौ हमरा नशा नहीं लगे यौ इतना पिए छै तऽ नशा नहीं लगे अच्छा दारू है कि नहीं सर, बताओ अहाँके भऽ गेल ई कथी के है यौ अहाँके भऽ एक नंबर महुआ वाला ई हमुआ वाला बहुत ही पिए छै मीठा वाला नहीं है उ अखनी उ नहि बनबै छै? 3 दिन से वएह चलबै छलियै बनबै कहाँ छै हाँ सेव समतोला के जला के उ बनबे यौ सड़ा के उ बनाओ ना यौ कनि धीरे उ सब मस्त लगे धीरे धीरे बजियौ लोक सब सुनि जेतै कते जोर से बजै छियै पियो आरो छै जते पियो ओते रखने छै सर। मिलावटी बुझायो है नहीं यौ आइ जा अच्छा नहीं है। वहाँ टेस्ट कऽ के लेलियै हम सर। रोज के रोज पिए छै ए, एते पिए छै अहाँ- मिलावटी बुझाय में हयौ अहाँके नहि पियैके तऽ नहि पियू बुझली नहीं नहीं बेकार अहाँ गैकी भड़काबै वाला बात नहि नहीं नहीं करू बेकार है भाई साहब ठीक ना बेकार नहीं नहीं, गलती बात है। सब अहाँके नहि पियैके है तऽ नहि पियू आ गैकी भड़काबै वाला बात थोड़ा चेक करो तो चाचा जे है कि एहिमे मिलावट है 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 बौआ, है तोरा पहिले कहै छलियै तोरा पियै कहत तऽ पिया नहि तऽ नहि पिया गैकी भड़काबै वाला बात करै छौ तू अच्छा एक पैक और ला था देखा छो पी करके केहन है नहीं है दादा हटियौ दे एक बेर अच्छा हम पिए ला ओकरा दादा पिए ला चाचा ना पिया के बेकार लगे नहीं नहीं दादा एक पैक पी के देखा जा रहा केहन है तोहर दारू पानी मिला देना आधा अच्छा दियौ दियौ देखियौ केहन है बढ़िया में से दियौ ना बढ़िया में से दे तो खराब पानो उनो मिक्स कला है यही पता चला है साला हकरुआ बहुत सुनिए आप लोग जो है सो यहीं रुकिए ठीक है हम जा रहे हैं पकड़ुआ का नाम सुने कि बहुत दारू तारी बेचता है दारू बेचता है सर बहुत दिन से चकमा दे रहा है इससे चकमा पहले दे भी रहा है। दरोगा आया ना हाँ। उसको भी चकमा देता था तो हम लोग तुम लोग जैसे यहीं रहो हम जा रहे हैं सिविल ड्रेस में जैसे ही मिलेगा और जैसे फोन करेंगे तुरंत गिरफ्तार कर लेना ओके सर हाँ सुनिए तुम लोग जैसे यहीं रहो हकरुआ का नाम बहुत सुने हैं वो दारू बेचता है हम सिविल ड्रेस में जा रहे हैं उसको हमको पकड़ना है हम लोग ड्रेस में सर यहीं रहते ठीक हैं है आप जाइए हाँ, चलिए मोबाइल दीजिए ओके सर हम तुरंत फोन करेंगे जाइए हम लोग यहीं बैठ के इंतजार करते हैं आज लगता है घर आ गया भाई रौदीलाल सर भी वैसे ही है। अरे नाम है रौदीलाल है सर के बात तोर बात नहीं कर छे यार अरे हम भी फेमस है सर तो हेबे है आ हम जी रमन फेमस है ओके सर तो गए हैं आज लगता है धरा जाएगा आ कर जाते मजा आएगा आज तो नहीं छोड़ेगा डंडा से तोड़ देंगे तितर को फोन लेके बुआ अरे इधर दारू कहीं मिलता है गली मिलता है हकरुआ का नाम सुने हो वही ना है गली में ठीक है ठीक है जाओ है सारा पीना बहुत स्मार्ट हम माने पिया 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 दियौ हुनका। तू दारू पी लाबै छह की हा सब जवाब हो ओनहिए से नहि बढ़ा देतै बाबा के मिल गेलै मामा ये सब खबर सब चाहिए हाँ यो के छी? बढ़िया है जोगाड़ और मिले की हाँ मिले हाँ मिले है कौन बढ़िया माल मिले है हाँ प्योर बढ़िया मिले कौन जो हो ना, घीचू ना। हाँ अथी दारू और सर हैया ठीक से लाओ तो कहीं हाँ बैठो ना बैठू सर एखन आओ बौआ, बैठो भाई पे तू तऽ अपन आलोक छै निकन चल आबऽ ना आओ बैठो लाओ तो कहीं देखिए चिखिए के लाओ ना देखे छी दू ना ठीक हो ना जूठा ना है नहीं नहीं झूठा नहीं है कौन और जो दिखाई तो और जो दिखाओ नया लोग छथिन अथी आ सर अपने एतऽ बैसू ने ठीक ठीक एतऽ बैसू लाओ तो ग्राहक तऽ लक्ष्मी होइ है हाँ देखिए लीजिए तो ओहिमे से दो बैस हिनका उ वाला दो ना हाँ ये ठीक है हैं बौआ तो चलि जा बुझलह? और पीबे आब ना तऽ कनि गिलास और पीबे सर के कनि हिनका कनि दो ई लाल या नहि अहाँ पिउ ने सर अच्छा, हम पी अपन लेबै। लोक छथि जा बेसी पी लेलक फेकै छ पाइ लगे नहि हँ की हम फेंक दै छै कोई बात नहीं जल्दी दिखाओ खेंगार के कनि दो तऽ खेंगार के सर हाँ पे सुनिए ना एहन दै हाथे छी पे चेक कराइए सुनिए एक मिनट हाथे पे चेक करवाइए नहीं तो हाथे पे हाँ करबै? हाँ चेक करा लियो पहले कोई बात उसके बाद जो है सो पसंद पड़ते तो पीते नहीं पसंद पड़ते तो नहीं पीते जा हराइयो गेलै कनि। अच्छा लाओ ठीक से दियौ ना देखियौ तऽ एक नंबर है आइए आनलियै हम सर ये कहाँ से ओरिजिनल आइए आनलियै हम सब अरे क्या जा जा के छियै यौ जा चलो इधर के के छियै आयो के छी उठ जल्दी के छी दारू बेचता है और धंधा तुमको नहीं मिलता है। दारू बंद है सो तुमको मालूम नहीं है? मालूम दारू बंद है सो सरकार बंद कर दिया सो। चोरा के बेचै छै सर। कहाँ बेचता है चुरा करके? चुरा के बेचै छै और सर। धंधा तुमको नहीं है। ऐ त के छियै जे एते बजै छियै? कैला लियन बाजै एते लुप लुप अच्छा, कऽ। हाँ, तुमको हम तुमको बताते हैं अभी तुरंत कॉल कर देता हूँ। जब दारू बंदी कतऽ बजेबै सुनो, अहाँ? हल्ला नहीं। कतऽ घर- कतऽ घर सुनो, है, सर? घर कहाँ है नहीं वो तुम छोड़ो। तुम जो दारू बंदी है सरकार जो बंदी कर दिया है, तुम दारू कहाँ बेच रहा है और धंधा तुमको नहीं मिलता है? सर हमरा हाँ? टीवी के शिकायत और है टीवी के हमरा। सर इसका क्या मतलब है? तुम दारू बेचेगा, दारू बेच कमाएगा और धंधा नहीं, बहुत धंधा है। गरीब दुखिया हाँ? आदमी छौ। जब बंद दिया तो बंद कर रखो। हेलो गरीब दुखिया आदमी एक मिनट रुको, सर। फोन कर दे, रुको। हाँ हेलो। ऐ त पुलिस एहन हाँ जी सर जी। हाँ, कहाँ है आप लोग भाई? बस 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 सर, आ गया आ गया आ गया। जल्दी आ जाओ, हम यहाँ पकड़ लिए, ये 10 गुरकी बेच रहा है। Okay sir, okay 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 sir, बस बस दो जल्दी पहुंचे आओ। सर जल्दी आओ। तुमको जो मालूम था ये सब जो है सो नहीं करना चाहिए, तो गलत काम क्या कर रहा है? एकरा कहै हाँ त एहिमे गलत की छै? दारू बेचनाइ कोनो गलत एकदम बात गलत छै? है, लीवर किडनी खराब होता है। त ई दारू और जितना मजदूर है सब मजदूर है। सर। हाँ सर, पकड़े पकड़े। चलो दोनों को पकड़ो, अरेस्ट करो। पकड़ो इस सर यही यही हकरुआ। चलो यही हम चकमा दिया साला। बहुत जोर से चकमा दे ये रहा है। बहुत 64 लेडीज है। चलो इसको अरेस्ट करो। साला 64 लेडीज है। सर गरीब दुखिया आदमी छै सर। सर सर इतना दारू बेचता है। जनानी पर जनानी पर हाथ नहीं जनानी। हाँ दारू के साथ ए, मौगी के रुको। बाप रे बाप। दारू के साथ साथ एक चीज और देख रहे हैं, पकड़िए तो सर। ए, गांजा तो चेक करो उसको। ए, सर गाना नहीं बेचै सर। चलो तो घर पर। नहीं सर यो गाना नहीं बेचै सर। ए, सर खड़ा हो इधर, लाइन में सीधा खड़ा हो। देख के छोड़ दिया आदमी को। अरे सर सर तुमको बताइए। कानून का डर नहीं है, जरा सा भी डर नहीं है। सर ये बहुत ही इसको फ्रॉड लगा आदमी है, दोनों प्राणी फ्रॉड है। और भरा हुआ है गेंडा सर। सबको सब माल पकड़वा दो, इसको जब्त करो, ले चलो थाना में गाड़ी इसको। लाना पड़ेगा सर। हाँ, गाड़ी लेकर कहै छलहुँ अहाँके नहि बेचू, एक ने एक पकड़ाइए जाए, 100 दिन के चोर पकड़ेलहुँ ने आब। गरीब बहुत गरीब है, बहुत धंधा है। अरे मजदूरी नहीं कर सकता। अरे अरे मजदूरी नहीं करेगा चट्टा, मजदूरी नहीं करेगा रे, मजदूरी नहीं करेगा। अरे रुको, मजदूरी क्या होता है रे? मजदूरी करके क्यों नहीं खाता है? नहीं क्यों नहीं खाता रे? इतना ना अरे सिंगार पेटार बेचो और क्या है? टीवी कपड़ा का बेचो तुमको टीवी देखने की आदत पड़ और गई धंधा है। नहीं है। आप तुम सड़ते रहोगे जेल में। अरे रोने से कुछ नहीं होना, इसको तो मारना होगा हमको। सर गोर लागे छै जल्दी सर। जा, ए, इसका तो जल्दी आओ इधर। ये भी वैसा नहीं है। इसको लाओ इधर। ए, लाज नहीं है। लागल ना सर के। इधर आओ, इधर आओ, पहले आओ तुम। चलो इसको तो इसको हाथ में उठाओ तुम। यो हमर कनिया के ले मारियो ना। अरे कनिया के लिए मारता है खाली, कनिया के लिए मारे। कनिया कनिया के लिए छह मारता महीना तेरे को जेल में डालेंगे ना, डालेंगे तभी कुछ होगा। सर गोर लागे छै यो। गोर गोर लगता है, गोर सर बचाओ ना यो। गोर लगता है, गोर लगता है। और बचाओ, चलो सर इसको थाना है। पर चलो ले इसको चलो। थाना ले चलो। इसके बाद देखा जाएगा। थाना पर ले लड़का चलो। हिटलर है। ले चलो, सर यो ले चलो, ले यो चलो। रह दया करू ने यो। ले चलो, आज के बाद दारू नहीं बेचना। आप ने बचबै यो सर। चलो आप ने आप बचबै इसको दीजिए, अच्छा से सुनिए। सर ने बचबै यो। आप केहू ने बचबै यो सर। हम सर मजदूरी करबै सर। मजदूरी करो। सर मजदूरी करबै। जहाँ इतना नहीं हमारा मारना है। नीतीश सरकार थाना और पर ले नहीं जाकर बंद करने के लिए तुम साले को बंद करके इतना पीटेंगे कि दारू बेचना ही भूल जाए। भूल जाएगा, अपने घर से भागेगा भी नहीं। गदाब ना गए एकरा के। गदाब ना गए। बाप रे। हाँ बोलो, सुनू ने सर, हाँ बोलो। हम अहाँके 50,000 रुपया दै छी, हमरा लग छोड़ दियौ। रिश्वत ईमानदार ऑफिसर के हम लोग एकदम सच्चा ईमानदार भक्त है, देशभक्त अब है। रिश्वत नहीं चलता है, सीधा अंदर हम लोग नहीं, नहीं। कहै छै अहाँ जते हम कहबै लोग आज तक टेबल के नीचे से लेते हैं, ऊपर से कभी लेबे नहीं नहीं किए। नहीं, अब ऐसा कानून नहीं हुआ है, रिश्वत लेना एकदम गुनाह है। सर के सामने इसलिए सब सुनो। बोल रहा है, हम लोग लेते हैं सर के सामने क्या बोलता है, पकड़वाएगा हमको। सुनू ना, सुनू ना हे। यौ सुनू ना। खतरा लोग यार। इसको अलग मैनेज करना पड़ेगा, इसको मैनेज करना। यौ ठीक है सर, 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 सुनिए ना, आप थोड़ा आराम कीजिए। रुपया देब। क्या आराम ए, एक तो कुर्सी मंगाए दो सर के लिए, कुर्सी मंगाओ, मैं बात करता हूँ सर से। कुर्सी मंगाओ जल्दी, ये कुर्सी लाके आगे। कुर्सी लेकर सर ले जल्दी। इसको छोड़ना नहीं है, इसको ले चलना है। ये लड़का घर से इसको सीधा अंदर कुर्सी करना लके है, हाली। इसको अंदर करना है। ये लड़का घर से पुरना कुर्सी लके हाली गे। सर को ठेंगा देंगे। हे लिअ। सर आप बैठो सर। हाँ सुनो, बैठे, क्या हम लोग मैनेज कर रहे हैं। मैनेज कर रहे हो, इसको सीधे थाना ले जाना है। नहीं नहीं सर, थाना तो ले जाएंगे सर। ले जाएंगे सर, बस बस। हाँ तो ए, तुम्हारा बीवी जी आप लोग कैसा क्या बोल रहे बैठो हे सर, हम अहाँके जते रुपैआ मांगबै ओते देब, लेकिन हम घरवला के छोड़ दियौ। अहाँ जते कहबै ओते देब, 50,000, 60,000, 1 लाख, 1.5 लाख जते मांगबै ओते। पूरा सुन रहे, 5 साल से तुम धंधा कर रहे हो दारू के। से तऽ करै छी। सर आब नहीं करबै सर। अरे करो, फुल फुल्ली करो दबा के, मगर हमरा आर के बांध दो। धीमे बोलो सर सुन लेंगे। सुनने नहीं सुनेगा साला, छेसरा तू भी बनता जा रहा है रे। अरे सर के कान में लीड लगवा दिया तऽ हमने। बताउ ना। 2 लाख रुपए। 2 लाख दीजिए। 2 लाख बहुते कहै छै अहाँ सब, 1.5 लाख रुपया लिअ ना। अरे ले जाओ, चलो थाने पर चलो। इसको ले चलो। नहीं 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 जाओ ये दूर पर अंदर जाओ, चलो चलो। नहीं, ए कुछ नहीं होना, ढाई लाख। चलो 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 ढाई चलो। लाख। नहीं नहीं आ 2.5 लाख हुआ। 3 लाख, 3 लाख। बाप रे बाप। अच्छा, ठीक छै, हम 3 लाख रुपया देब, लेकिन हम घर वाला के छोड़ दियौ। देखिए, अभी तो नहीं छोड़ेंगे सर, है रास्ते में इसको छोड़ देंगे और कल हम आएंगे पैसा लेने। ठीक छै। जमा करके रखना, ठीक है? ठीक आप है, लिख रख दीजिएगा। ओके सर। सर, हो गया, हो गया सर, थाना पर ले चलते सर। ले चलो ना, ले सर, चलो। लेडीज को नहीं पकड़ सकते। लेडीज को छोड़ दो। इसको छोड़ देते हैं सर। हम कनिया के छोड़ दियौ सर। ये छोड़ने के लिए मरता है। सर, चलिए सर, सही कर देंगे। भूल जाओगे तुम आज के बाद। सर, पकड़ो, मार चुके सर। आप नहीं बेचेंगे सर। मारिए सर। सर, हो आज गया के सर। बाद तुम सर, यहाँ आपको भूल मारने जाओगे। नहीं आता है। हट के, हट के, लगाओ, अलग अलग, चलो, अलग। आप नहीं बेचेंगे सर, आप नहीं बेचेंगे सर। आज के बाद तुम भूल जाओगे। चल ले चलो। गोर मत लाग मेरा, मैं भगवान नहीं हूँ। ले चलो। हे भगवान। यौ, जाय कतौ छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहै छथिन। अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबाके है तखने झटसन मैथिली टॉनिक यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। और हाँ, कमेंट करना नहीं भूलब। बाय।